आदरणीय दर्शक वृंद नमस्कार। अपन विशेष में स्वागत करै छी। चुनाव के माहौल बढ़ै जा रहल छै। उम्मीदवार सब घर दुआरि कार्यक्रम सेहो तेज कऽ देने छै। एहि क्रम में विभिन्न उम्मीदवार सब संगसँ बातचीत करबाक क्रम में आइ डॉक्टर राजीव झा संग बातचीत करऽ जा रहल छी। ओ राष्ट्रीय मुक्ति पार्टी के केंद्रीय उपाध्यक्ष आ धनुषा क्षेत्र नंबर 3 से उम्मीदवारी देने छै। सबसे पहिले हुनका स्वागत करै छी। डॉक्टर साहब, अपने के कार्यक्रम स्वागत छै। धन्यवाद। राष्ट्रीय मुक्ति पार्टी ई राजेंद्र महतो नेतृत्व के पार्टी छै आ किछु दिन पहिले मात्रे ई पार्टी एकटा स्वरूप गठन केलकै। ओना एहिसँ पहिले राष्ट्रीय क्रांति कहि कऽ अगाडि बढ़ल छलै, एकटा अभियानके रूपमे छलै। आ ताहिके बाद ई पार्टीके स्वरूपमे गठन कयल गेलै। तऽ जाहि हिसाबसँ राजेंद्र महतोके जो बात कयल जाय तऽ सद्भावना पार्टी एकदम तहियाके चर्चित एकटा पार्टी रहै, नेपाल सद्भावना पार्टी। ओतऽसँ हुनकर जे हिसाबसँ यात्रा चललै आ अहाँके जँ यात्राके बात कयल जाय तऽ अहूँ शुरुआतमे सद्भावना पार्टीमे रहियै, ताहिके बाद फेर सशस्त्र समूहमे सेहो किछु दिन रहलियै अपने, ताहिके बाद फेर सद्भावना पार्टीमे। तऽ एहन किसिमसँ यात्रा अपनेके चलैत रहलै। एहिबेर तऽ उम्मीदवारिए देने छियै, एहिबेर उम्मीदवारी किया देने छियै अपने? हम विगत 22 वर्षसँ अनवरत रूपसँ राजनीति करै छियै फुल टाइम, आओर 2048 सालसँ अहाँके 2060-62 साल तक अहाँके जे छै से पार्ट टाइम रहियै। तऽ 22 वर्षसँ राजनीतिकमे लागल छी आओर निरन्तर अपना मार्फत हुअवला जे छै एहिठमका क्षेत्रवासीके, जिलावासीके, देशवासीके, हम छोट औकातके लोक छी, हमरा जतबे औकात छै ताहि औकात अनुसार कोनो भी आदमी हमरा लगमे कोनो कामके लेल एलखिन तऽ हुनका ईमानदारी पूर्वक करऽके प्रयास केलियै, सामाजिक काजमे लागल रहलियै। लेकिन हम की देखलियै, सामाजिक काज मात्र केलासँ नहि भऽ रहल छै। एहिठाम दिन प्रतिदिन जनकपुर खिसकल जा रहल छै नीचाँमे। ई ज्ञान भूमि जनकपुर, शिक्षाके हब जनकपुर, पर्यटकके प्रचुर सम्भावना हुअवला जनकपुर आइ जे छै से पिछड़ल जा रहल छै। एहि देशके 5-5 बेर प्रधानमंत्री भऽ गेल आदमी कहै छै जे जनकपुर धनुषा महोत्तरी पौड़ी छै। तऽ एहन जनकपुरके केना जे छै से राजा जनकके जे सनातन सभ्यता, राष्ट्रीयता, बलिदानी देबा दियाबऽ देनाइ सिखाबऽवला ई जनकपुरके केना फेरसँ केना जे छै से जनकपुरके जनकपुर धाम बनायल जाय, शिक्षाके जे छै हब बनायल जाय, ज्ञानके भूमि बनायल जाय, आओर क्वेश्चन करऽवला जनकपुरके निरन्तर केना जे छै से क्वेश्चन करैत रहै से बनाबऽके लेल हम जे छै से अहाँके अपन उम्मीदवारी देने छी। अहाँके बात कयल जाय तऽ शुरुआतमे अहाँ सद्भावना पार्टीमे रहियै, ताहिके बाद 62 सालमे अहाँ सशस्त्र जे संगठन रहै एकटा मधेश राष्ट्र जनतांत्रिक मोर्चा, ओहोमे लगलियै अहाँ, ओकर महासचिव के रूपमे काज केलियै। ताहिके बाद फेर ओहिके बाद जे सशस्त्र समूह सब मूलधारके राजनीतिमे एलै ताहि समयमे अहाँ फेर सद्भावना पार्टीमे आबद्ध भेलियै। या कही राजेंद्र महतो जेना जेना जे जे पार्टीमे हुनकर जे जे पार्टीमे आबद्धता रहलै वएह वएह पार्टीमे अहाँ सेहो एना ओहि छै, किस्ममे हुनकर लागत रहलियै। विचारके हम कदर करै छियै, हुनका विचारके हम आदर करै छियै। संसदमे राजेंद्र महतो जीके उपस्थिति एहिबेर नहि छै तऽ बुझाइ छै जे मधेशके उपस्थिति नहि छै। समग्र मधेशके प्रतिनिधित्व राजेंद्र महतो जी करै छलखिन हेँ। हरदम जे छै से मधेश मधेशवादीके अधिकारके बात करै छलखिन हेँ, समानताके बात करै छलखिन हेँ, तैँ हुनका मानै छियै। लेकिन ओना हम गजेन्द्र बाबूके अनुयायी छी। हम 2048 सालसँ जे छै से सद्भावना छियै। अहाँके 62मे नहि, हम 64मे जे छै अहाँके एहि राज्य सत्ताके दमनके कारणसँ सशस्त्र आन्दोलनमे गेल रही, लेकिन शस्त्रके मानिकऽ नहि, अपना आपके बचाबऽ लेल। ओतऽ हम बुद्धिजीवी सङ्गठनके अध्यक्ष रही। 5 वर्ष ओहिठाम रहलाके बाद, सशस्त्र सङ्गठनमे रहलाके बाद ओहो अनुभव हमरा लगमे अइ। हम ककरोसँ कोनो प्रकारके चन्दा, ककरो जे छै धमकेनाइ, ककरो मने ओहि जगहके गलत उपयोग हम नहि केने छी। ओकर प्रत्यक्ष प्रमाण ई अइ जे देश भरिमे हमर कोनो जे छै से अहाँके हमरापर कोनो केस नहि रहल, हमरापर कोनो आरोप नहि रहल। ताहिके बाद जे छै से अहाँके हम अनवरत रूपसँ एहिठाम जे छै अहाँके 2069 1 महिना 6 गतेके आयल रही मूलधारके राजनीतिकमे फेरसँ, तऽ तहियासँ अनवरत रूपसँ जे छै हम एहिठाम एहि समाजके लेल जे छै काज करै छियै, समाजके लेल जे छै से चिन्ता करै छियै। कोनो भी इवेंट होइ छै एतऽ, चाहे ओ रामनवमी होइ, विवाह पञ्चमी होइ, परिक्रमा होइ, ओहिमे कोनो ने कोनो रूपमे जे छै से अहाँके हमर हमर संस्थाके इन्वॉल्वमेंट रहै छै। तऽ अहाँके देखल जाय जाहि हिसाबसँ राजनीतिक यात्रा रहलै, अपन विभिन्न किसिमके उतार चढ़ाव तऽ रहलै। एकटा चीज की देखल जा रहल छै, एकटा समाज सेवाके जँ बात कयल जाय तऽ क्लोथ बैंक के जे रिसेंटली अहाँ एकटा क्लोथ बैंक स्थापना केने छलियै किछु साल पहिले, तऽ एकटा समाज सेवाके काज ओहिसँ अहाँ सब करैत आबि रहल छी। दोसर दिस एकटा नेपाल भारत संवाद समूहके एकटा अपने सब गठन केने छी, जाहिमे नेपाल भारतके रिलेशन केना कऽ नीक कयल जाय, जे विशेष कऽ सीमावर्ती क्षेत्रके जे जनता विभिन्न किसिमके समस्या भोगै छै तऽ ओकरा केना कऽ समाधान कयल जाय, ताहि हिसाबसँ एकटा कही तऽ सामाजिक काज ई भेलै, पार्ट भेलै, एकटा सामाजिक काजके पार्ट छलै। दोसर एकटा राजनीतिक आबद्धता सेहो अपनेके निरन्तर रहलै। तऽ जखन सेवाके बात होइ छै तऽ ई कहल जाइ छै कि सेवा तऽ कोनो हिसाबसँ कयल जा सकै छै ने, कोइ जरूरी तऽ नहि छै कि राजनीतिमे आबऽ पड़तै, राजनीतिए करऽ पड़तै, नेते बनऽ पड़तै या सांसद बनऽ पड़तै, मंत्री बनऽ पड़तै, सेवा तऽ नहि छै। अहाँके सेवा करऽके पार्ट अपन छिते छलैए, एहि हिसाबसँ सेवा कैए रहल छलियै, तऽ फेर एहिबेर तऽ सीधे प्रतिनिधि सभाके चुनावमे सांसदके उम्मीदवारी देने छियै। एकदम एकदम बढ़िआँ बात कहलहुँ। हम जे काज कऽ रहल छियै ई काज हमर जे छै निरन्तर जारिए रहतै, जारिए छै आ रहबो करतै। लेकिन की छै जे ओ काज एहि जनकपुरके लेल पर्याप्त नहि छै। जनकपुरके लेल पर्याप्त काम करऽके लेल अहाँके एहिठामका वितिथि विसङ्गतिके जे छै बारेमे, एहिठामका विकासके बारेमे, एहिठामका जे छै अहाँके राराबग कैम्पस जे ध्वस्त भऽ गेल छै, एहिठामका जे छै एहिठाम मठ मन्दिर सब जे छै संरक्षणके बात छै, एहिठाम आबिकऽ टूरिस्ट नहि रुकै छै, ताहि सब चीजके लेल जनकपुरके स्पेशल पैकेजो दियाबऽके लेल अहाँके संसदमे आवाज उठाबऽवला आदमी छै चाही। तऽ एहिठामका जे छै हमर संस्थाके लोकसब, हमरा मानऽवला लोकसब, अपने कहलियै क्लॉथे बैंकसँ जे छै कोरोना कालमे हम 6800 आदमीके होम आइसोलेशनमे रहऽवलाके निःशुल्क चिकित्सीय सहयोग पहुँचेने छी। हम अहाँके हजारो आदमीके पार्ट वाइज कऽ कऽ एखन तकमे ऑक्सीजन सिलिण्डर पहुँचेने छी। ओ जे आदमीके जिनका ऑक्सीजनेके कारणसँ हॉस्पिटलमे रहऽ पड़ै छै तिनका सबके जे छै निःशुल्क ऑक्सीजन सिलिण्डर दै छियै, घरेमे घरमे जे छै उपचार होइ, फेर जे छै हुनकर काज खतम भऽ जाइ छै तऽ ओ फिर्ता कऽ दै छथिन। ई काम सब करै छै, लेकिन ई काम पर्याप्त नहि छै। एहिके लेल जे छै से अहाँके जनकपुर धामके नेपाल सरकारसँ विशेष पैकेज दिया कऽ एकरा जे छै से पूर्ण रूपेण विकास कराबऽ पड़तै, पूर्ण रूपेण विकसित कराबऽ पड़तै। विश्वके सब हिन्दू धर्मावलम्बी जनकपुर आबऽ लए चाहै छै, जानकी जीके दर्शन करऽ लए आबऽ लए चाहै छै, लेकिन एहिठाम जे छै से पर्यटक अबै छै ओकरा जे छै जे अहाँके बढ़िआँ व्यवस्थापन नहि छै। जानकी जीके दर्शन केलक आओर तुरन्त जे छै रिटर्न भऽ गेल। केना जे छै से जानकियो जीके दर्शन करऽ जेतै, रामोचन्द्र जीके दर्शन करऽ जेतै, सङ्कटो मोचन जेतै, दुल्हो दुल्हिन जेतै, सीता कुण्ड जेतै, अग्नि कुण्ड जेतै, बिहार कुण्ड जेतै, रास बिहारी कुण्ड जेतै, लगायत जते एहिठाम मन्दिर छै, जते कुटी छै, ताहि सब कुटीमे मन्दिर छै, सब जी, तऽ ई कुटीमे तऽ अपने पूजा होइ छै। कहलियै, ई तऽ तऽ ओहिठाम जे छै ई तऽ भेलै काज सब जे बहुते बहुते ओहिठाम एहिठाम यदि पर्यटक अबै छै आओर ओ सब कुटीके दर्शन करऽ लए जेतै तऽ सब कुटीके जे छै से अहाँके रौनक बढ़तै, आय बढ़तै, अहाँके जे छै से जनकपुरमे पर्यटक रुकतै, पर्यटक रुकतै तऽ एहिठामका जे छै अहाँके ओनाही खुशहाल भऽ जेतै, सबके रोजगारी भेटतै, व्यापारी सबके व्यापार हेतै, होटल व्यवसायी सबके होटल व्यवसायी हेतै। एहिठाम जे छै से पहिले सामान कीनऽ लए जे छै से जनकपुर लोक अबै छलै, जाहिठाम चाइनीज सामान भेटै छै तऽ एहिठाम अहाँके काठमाण्डूमे उत्पादित सामान बिकाइ छै, एहिठाम अहाँके एहिठामका सन्तोला बढ़िआँ होइ छै, एहिठामका अहाँके चुकुन्दर बढ़िआँ होइ छै, एहिठामका जे छै गाजर बढ़िआँ होइ छै, एहिठामका जे छै से अहाँके मारसी चावलके जे छै कीनऽ लए लोक अबै छलै। लेकिन आइके डेटमे एहिठाम जे छै से अबै छै दर्शन कऽ कऽ चलि जाइ छै। तऽ रुकऽके लेल सेहो वातावरण बनाबऽके लेल जनकपुरके विकेश विशेष पैकेज दियाबऽके लेल सेहो जे छै हमर उम्मीदवारी। अच्छा, एते बात अपने जे कहलियै तऽ ओ तऽ जनकपुरवासीके जन जनके चाहना छै कि जते बात अपने कहलियै जे फेरिस्त अपने सुनौलियै ओ सबके इच्छा छै कि एहन चीज भऽ जाय, ई चीज भऽ जाय जनकपुरमे, नहि कोइ तऽ नकारतै नहि ई चीजके। नहि, चाहलासँ चाहना तऽ सबके छै, लेकिन की होइ छै जे आदमीके जिम्मेवारी छै ओ जे छै गैर जिम्मेवार छै। अहाँ जनकपुरसँ देखबै ने तऽ प्रत्येक बेर एहि मूल धारमे मेजर पदमे, मेजर पद, मेजर सरकारके मेजर अङ्ग, पार्टीके मेजर अङ्गमे रहल जे छै से प्रतिनिधित्व कऽ रहल छै पार्ट, एक बेर दू बेर कऽ कऽ, एक बेर दू बेर कऽ कऽ, एहिबेर ई तऽ एहिबेर ई, एहिबेर ई तऽ एहिबेर ई। यदि प्रत्यक्षमे नहि रहल तऽ समानुपातिकमे, समानुपातिकमे नहि रहल तऽ प्रत्यक्षमे, निरन्तर जे छै से अहाँके बेराबेर। राज्य सत्तासँ जुड़ल छै। लेकिन ई जे चीज हम कहलहुँ हेँ, चाहना जनताके छै, लेकिन जनप्रतिनिधिके ई चाहना भऽ नहि तऽ जेतै। ई इच्छा पूरा करला, ई इच्छा ई पूरा करला। एहिठामका जनताके जे छै ई जन चाहना छलैए जे अहाँ सन आदमी जे स्वच्छ छै, जे ईमानदार छै, जे काज करै छै, ई समाजके लेल काज करै छै, निरन्तर सबके लेल जे छै जे उपलब्ध रहै छियै, अहाँ सन आदमीके जे छै संसदमे जनकपुरके जे छै से जनकपुर धाम बनाबऽके लेल उपस्थितिके आवश्यकता छै। तऽ हुनकर जन चाहना बमोजिम हमर जे छै उम्मीदवारी अइ। नहि तऽ ओहिके लेल बड़का पार्टी तऽ छैहे ने, बड़का पार्टीके नेता सब छैहे तऽ देखे रहल जे छी अपने ने, कहबे बड़का के लिए कि पार्टीके ई चीज अखने विघटित जनकपुर के प्रतिनिधि विकास करऽ के लेल सांसदमे ई चाही, ई चाही, तऽ हँ। ओहि सबके लेल तऽ तऽ बड़का ओ पार्टी के किया नेता सब तऽ छैहे। कैला नहि भेलै अहाँके एखन केला तक? वोट देत आदमी? अखन तक जी। कैला नहि भेलै? हम सएह तऽ पूछै छी, बड़का पार्टीके बड़का नेताके अखन तक किया नहि भेलै? अहाँके पिछला सांसदमे अहाँके 5 वर्ष पहिले 74मे राजेंद्र महतो जी जीतल रहथिन, तऽ एहिठाम अहाँके 125 करोड़के काम भेलै। एहि 3 वर्षमे जे विघटित प्रतिनिधि सभामे सांसद सब छलखिन हेँ, अपना ओतऽसँ तऽ 3टा सांसद छलथि हेँ, ओ तीनू सांसदके एहि स्टूडियोमे बजा कऽ पुछियौन जे छै अहाँ एहि 3 वर्षमे की की केलियै, या जे छै से हम जे चीज कहलहुँ जे हम करऽ चाहै छियै, अहाँ तऽ ओहि जगहमे रहियै, अहाँ किया नहि केलियै? जनकपुर क्वेश्चन करऽवला जगह छै, जनकपुर धामवासीके क्वेश्चन करऽके चाही। जनकपुर धामवासी यदि क्वेश्चन नहि करतै तऽ जनकपुरके अस्तित्व खतम भऽ जेतै। जनकपुर ज्ञान भूमि छै, जनकपुरमे जे छै से अहाँके सबके क्वेश्चन कयल जाइ छलैए। जन अहाँके विश्व विजेता हुअ लए शास्त्रार्थ जे बनारसमे होइ छलैए, तऽ बनारसमे जे विजेता बनै छलखिन हेँ हुनका जे छै उपविजेता कहल जाइ छलै, जे जनकपुरमे आबिकऽ अहाँ यदि विजेता एहिठाम प्रथम केलहुँ तब अहाँ विश्व विजेता तऽ एहिके मतलब तेहन जनकपुर जनकपुरके एहिके मतलब प्रतिनिधि सब, तेहन जनकपुर ज्ञान भूमिमे रहल प्रतिनिधि सबके ओहिके निरन्तरता नहि देलखिन, ओहिके ओहिके ओहिपर जे छै हुनकर सबके चाहना इच्छा नहि रहलै। अहाँ ई कहबै तऽ हमसब राजेंद्र महतो जी चुनाव जीतल रहथिन ताहि टाइममे शहीद दुर्गानंद स्मृति अस्पतालके स्थापना करने रहियै, बनेनाइ शुरुआत केलियै, लेकिन विगत 3 वर्षमे हमसब जतऽ छोड़लियै ततहि रहि गेलै। एहि 3 वर्षमे 3टा सांसद छलखिन हेँ, लेकिन अहाँके ओ आगाँ नहि बढ़लै। डॉक्टर लक्ष्मीनारायण झा जीके गाँवमे हमसब जे छै से अहाँके ओहिठाम हुनकर स्मृतिमे जे छै एकटा धर्मशाला बनेलियै, हुनकर जे छै से अहाँके मेडिकल सेन्टरमे हमसब बजट दऽ कऽ जे छै ओहिठाम भवन बनेलियै। लेकिन एहि 3 वर्षमे जे छै फेर कांग्रेसोसँ एकटा सांसद, हिमालयोसँ एकटा सांसद आ रासोपासँ एकटा सांसद, ओ सब फेर नहि देखेलनि जे एहि देशमे गणतंत्र लाबऽ लए बलिदानी देनाइ सिखेने छै। ई जनकपुर, जटही, देवडीहा ई सब तऽ जे छै से एहि देशमे के देशके जे अहाँके गाम नाम व्यक्ति सब छै ताहिके स्वर्ण अक्षरमे ई गाम सबके नाम लिखाबक चाही। अहाँ ई कहै छी कि जते नेता सब एहि जे एलै से केओ काज नहि कर सकलै जनकपुर के लेल, हम ही एबै तऽ करबै, से अपने कहि रहल छी? हम ई कहि रहल छी ओ सब अपन जिम्मेवारी पूरा नहि केलखिन। मतलब जनकपुरवासी जहिया भी ट्राई करैत रहतै, आइ ई नेता दोसर दिन ई नेता फेल कऽ गेलै। अहाँ कते बेर ट्राई करबै? एक बेर ट्राई केलियै राजेंद्र महतो जीके, हमरा सबके कहलासँ जनकपुरवासी वोट देने रहथिन, हमरा सबके आग्रहमे वोट देने रहथिन, ओहि चुनावके हम कमांड केने रहियै, तऽ हम जे छै से जे वाचा केने रहियै जनकपुरवासी सबसँ से करऽके प्रयास केलियै। 5 वर्षमे 125 करोड़। हुनका से फेर रिपीटेशन तऽ नहिए भेलै, हुनका फेर क्षेत्र छोड़ऽ पड़लै। नहि तऽ हुनकर जे प्रतिनिधि एलै से जे छै से नहि जीतऽ पेलखिन, ताहि दुआरे जे छै हुनकर द्वारा स्थापित कयल सभटा काज रुकि गेलै। जे पूरा भेलै से पूरा भेलै, जे अधूरा छै से अधूरे छै। हुनकर चाहना रहिते, इच्छा रहिते तऽ फेर नहि ठीक छै, एना छै ओ सब राष्ट्रीय लेवलके नेताके, राष्ट्रीय लेवलके नेताके विभिन्न जगहसँ मांग होइत रहै छै जे हमरा क्षेत्रमे आउ, हमर क्षेत्रके विकास हैत। अहूठामसँ राष्ट्रीय लेवलके नेता छलखिन हेँ। मतलब महतो जी हुनकासँ विकास कयल गेलै से अपने कहि रहल छियै? निश्चित कयल गेलै ने। अहाँ कोनो 38 वार्डके कोनो व्यक्तिके अपने बजा कऽ पूछू जे कोनो वार्डके कोनो गाँव छूटल छै जतऽ राजेंद्र महतो जी काज नहि केने छथिन? आ इएह चीज कम्पेयर करू अहाँ एहि 3 वर्षमे, ओहू टाइममे 3 वर्ष संसदीय बजट एलै जम्मा, आ अखनो जे छै 3 वर्ष सांसद रहलखिन ई सब जिनका जे छै भगा देल गेलनि, हिनका सबके अपन 3 वर्षके जे छै बढ़िआँसँ काज नहि करऽ सकलखिन। देशमे जे छै अहाँके बेतिथि बेरीति भ्रष्टाचार ई जे छै से अख्तियारके दुरुपयोग अपन जे छै से कार्यकर्ताके पालनाइ बाहेकके जे छै से अहाँके एहिठाम जनताके लेल काज नहि भेलै। जनता जाहिके लेल वोट देलकै हुनकर चाहनाके पूरा नहि भेलै। एहिठामका युवा सबके विदेश पलायन नहि रुकलै, रोजगारके जे छै से अवसर सृजना नहि कयल गेलै। बड़का बड़का काण्डे काण्ड सब जे छै अहाँके एहिठाम एक दिस कोरोनामे आदमी छटपटा रहल छलै, मरि रहल छलै, आ दोसर दिस जे छै से ओहिठाम ओमनी काण्ड भऽ रहल छलै। मतलब अपने ई कहि रहल एहन छियै काण्डे जे काण्ड सब एहिसँ जे छै पहिले करैत रहलखिन, ताहि दुआरे हुनका सबके तऽ भगा देलकनि, हुनका सबके भगा देलकनि। एहिसँ पहिले जे जीतल छै जिनका नेता हम ई सब कहै छी जिनका जे छै एहि संसदसँ भगा देल गेलै, एहि अहाँ ई संसद योग्य नहि छी, अहाँके जे छै से संसदमे रहऽके जे छै से आधार नहि अइ जे अहाँ सब जे छै एहिठाम काण्डे काण्ड सब भरि देलियै, आओर जे काण्ड करै छै तकरे समर्थन करै छियै, जे आँप झाड़ै छै तकरा जे छै से समर्थन करै छियै। मानव सङ्गालो एते बड़का होइ छै, माँके सङ्गालो करै छै तकरा जे छै से अहाँ सब समर्थन करै छियै, ताहि दुआरे तऽ हुनका सबके तऽ भगा देलकै। आब फेर केना जे छै से हुनका सबके वोट देबऽला, आब फेर केना ओ सब वोट माँगऽ लए अबै छथिन, केना अपने कहै छियै जे फेरसँ केना टेस्ट करबै, हुनका तऽ भगा देल गेल छै। आ भगा देल आदमी फेरसँ जे छै अबै छै जे एहि बेर नहि केलहुँ हम फेर करब, हमरा आब नहि भगायत, आब हम करब। ई तऽ जे छै से अहाँके हद भऽ गेलै की। नहि तऽ विश्वास करऽके आधार की है? मतलब अहाँके जे जतेक सुनौलियै यऽ तऽ 5 सालमे कऽ लेबै सब चीज? 5 सालमे, 5 सालमे चाहे आदमी तऽ एहि देशके परिवर्तन कऽ सकै। एहि देशमे, एहि जनकपुरमे तऽ अहाँके प्रचुर सम्भावना छै अहाँके पर्यटक लाबऽके, प्रचुर सम्भावना छै अहाँके रोजगारी सृजना करऽके। तऽ हमसब तऽ बहुते चीज हमसब तऽ प्रयास केलियै 5 सालमे। तऽ 5 साल हमर उमर तऽ 5 साल, 5 साल मात्र तऽ हम नहि बचबै ने। पार्टीमे अपने आबद्ध छियै। हाँ, 5 साल राष्ट्रीय मुक्ति पार्टी के हम केंद्रीय उपाध्यक्ष छियै। हाँ, ठीक छै। तऽ हम 5 साल तऽ नहि बाँचऽ वाला छियै ने। नहि नहि, 5 साल यदि एक्सीडेंटल केस नहि होय, अपने वोट मांगि रहल छियै। हाँ, से 5 साल लेल मांगि तऽ हम अहाँके ई कहै छी जे हम 5 सालमे अहाँ की की करबै? 8 सालमे, 8 सालमे सँ हम काज कऽ कऽ देखा देलियै जे बिना साधन स्रोतके सेहो जे छै कोरोना कालमे आदमीके बचायल जा सकैए। सीमित साधन स्रोतमे सेहो जे छै बेहतर चिकित्सीय सुविधा, बेहतर जे छै से उपचार, बेहतर रहन सहन बनायल जा सकैए। मने सीमित साधन स्रोतमे, बिना साधन स्रोतमे सेहो आदमीके उपचार करायल जा सकैए। एक आदमीके ऑक्सीजन चढ़ाबै लए यदि हॉस्पिटलमे छोड़ि दै छियै तऽ 300 रुपैआ पर घण्टा लै छै, कमसँ कम 200 रुपैआ पर घण्टा लै छै छोटको अस्पतालमे जेबै तऽ। तऽ अहाँके 4800, एक दिनके 5000 लगै छै। लेकिन वएह ऑक्सीजन सिलिंडर यदि अहाँ भरबा लै छियै तऽ 700मे ऑक्सीजन सिलिंडर भरा जाइ छै। एकदम इजी छै, जेना जे छै घरमे गैसके रेगुलेटर लगबै छै तेना लगै छै, आ घरेमे जे छै ओ लऽ कऽ जा सकै छै। 700मे जे छै अहाँके बड़का ऑक्सीजन सिलिंडर भरा जाइ छै। आब ऑक्सीजन सिलिंडर अनतै कतऽसँ? तऽ हमसब जे छै प्रोवाइड करा दै छियै। तऽ ई जे छै से अहाँके एकदम सीमित साधन स्रोतमे बढ़िआँ 5000 पर डे एतऽ बचबै छै, आ ओतऽ अहाँके 700 रुपैआमे 1 महीना चलि जाइए। तऽ ई विजन हमरा लगमे अइ, ई मिशन हमरा लगमे अइ, लोकके सेवा करऽवला, लोकके जे छै कल्याण करऽवला। एहिठाम जे छै से केना जनकपुरसँ जनकपुर धाम बनि जेतै, केना सारा चीज संरक्षण हेतै, से हमरा लगमे विजन अइ, हमर ई मिशन अइ, विजन है, हमर ई मिशन अइ। आब अपने ई कहल जाय, बेसी दूर नहि जाके है, 2072 के जे संविधान एलै ताहिके बाद के बात कयल जाय, या ओहिसँ कनि पहिले प्रथम संविधान सभाके चुनाव भेलै ताहिके बाद के अखन तकके अवस्थाके बात कयल जाय, तऽ जतेक भी एहिसँ एहि क्षेत्रसँ धनुषा क्षेत्र नंबर 3 सँ जे सब सांसद ओतऽ तक पहुँचलै तऽ हुनका सबसँ की की ओ सब कऽ सकै छलै जे जनकपुर धामवासीके नहि भेटलै कहऽ पड़े तऽ मुख्य बुदा सब अपने पहिले कहल जाय तऽ की की ओ सब कह सकै छलै? सारा चीज, सारा चीज हम कहि देलहुँ, हम अहाँके सारा चीज बता देलहुँ, फेर रिपीट हैत, रिपीट क्वेश्चन एकदम छोट में अहाँके ओ सब चाहथिन नहि, एतऽ तऽ बहुत चीज अहाँ एते ने सुना देली, शायद भऽ सके संभव 40 साल में नहि। हम ई कहै छी जते चीज छलैया तकरा ओ संरक्षण कऽ सकै छलखिन, हुनका कथू नहि करब। नहि, जेना अहाँ सुनू, जेना हम अहाँके कहै छी, अहाँ जते चीज एतऽ छलैया, जते चीज एतऽ छलैया, जेना राराबो कैंपस छै, देशके नंबर 1 कैंपस, राराबो के बढ़िया बना सकै छलै से कहै छी। राराबो बढ़िया रहै, राराबो के बढ़िया रहऽ देबक चाही छलै, ई सब बर्बाद कऽ देलखिन राराबो कैंपस। हम अहाँके की कहै छी, हुनका बनाबऽके किछु नहि छै, आब ओ जे बिगाड़ि देलखिन हँ से हमरा बनाबऽके अइ, जे ओ बर्बाद कऽ देलखिन से बनाबऽ माने बनाबऽके छै। हम की कहै छी जे ओ सब सांसद भेलाके बाद जे चीज जनकपुरमे रहै तकरा जे छै निरन्तरता मात्र देने रहितथिन तऽ आइ जनकपुर जे छै विश्वके एकटा जे छै से अहाँके मने सुन्दर सभ्य शिक्षित शहर रहितै, से कहै छी रहितै छलैया, ओकरा जे छै ओ ध्वस्त भऽ गेलै। राराबक कैंपस एहिठनका एहि देशके पहिल राष्ट्रपति पढ़ल जे छै से अहाँके स्कूल सरस्वती स्कूल, आइ अहाँके बच्चाके पढ़ाबऽके हुए, हमरा बच्चाके पढ़ाबऽके हुए, हिनका बच्चाके पढ़ाबऽके हुए तऽ अहाँसँ हमसब जे छै से दोसर इसकुलके पसन्द करै छियै, ओहि इसकुलके नहि पसन्द करै छियै। जानकी इसकुल जाहिमे हम अपने 9-10 पढ़ने छी, आइ जे छै से जानकी इसकुलमे हम अपना बच्चाके पठाबऽसँ डेराइ छियै जे ओहिठाम पढ़ाइ नहि हेतै। अहाँके एहिठामका जे छै से ज्ञानकूप ज्ञान भूमि रहै, आइ ओहिठामका जे छै से बढ़िआँ प्रशासक बढ़िआँ टीचर एलखिन हँ तऽ 42टा टीचर रहै, 42टा सॉरी विद्यार्थी रहै, आइ जे छै ओहिठाम 3000 विद्यार्थी भऽ गेलै। ई एकटा नमूना छै, ई एकटा उदाहरण छै जनकपुरके। यदि बढ़िआँ प्रशासक, बढ़िआँ व्यवस्थापक, बढ़िआँ चिन्तक आओर विजनरी लोक हेतै तऽ अहाँके बढ़िआँ कयल जा सकै। अहाँ बसैया इसकुलके देखियौ, जनकपुरसँ बसैयामे पढ़ऽ लए जाइ छै, ओहिठामका हेडमास्टर बढ़िआँ करै छथिन, जानकी इसकुल बढ़िआँ करै छथिन तऽ लोक नाम लै छै ने, तऽ ओ जे बढ़िआँ छलैया तकरा खाली बढ़िआँ रहि जेतै। मतलब ई 10 सालमे अगर ओ सब चाहतै तऽ जेना अपने कहलियै जे एकटा निरन्तरता रहै या मधेश जनकपुरके एकटा पौराणिक इतिहास रहै नहि, तऽ ओकरा एकटा निरन्तरता देल जा सकै छै, बचा कऽ राखि सकै बचा कऽ राखि दैतथिन नहि तऽ एहिठामका लोक अहिना धनिक भऽ जेतै। एहिठाम ततेक कऽ सकै छलै से नहि केलकै, पर्यटक अबितै एहिठाम, ततेक पर्यटक अबितै एहिठाम जे ओ पर्यटक अहाँके मने नेपालके 2टा छिमेकी पड़ोसी, एकटा भारत आओर एकटा चाइना, दुनूके जनसंख्या विश्वके जनसंख्याके आधा छै, झंडे 3 अरब। ओहि 3 अरबमे सँ 1% आदमीके जनकपुर या एहि नेपालमे यदि आबऽके वातावरण एक बेर जे छै विजिट करऽके वातावरण बनि जैतै तऽ अहाँके जे छै से नेपालके धनिक होबऽमे टाइम लागि लगितै। जनकपुर का एतऽ जनकपुर जे छै से भारतके सीमासँ जुड़ल छै। भारतीय जे भी हिन्दू जानकी जीके मानै छथिन, जे रामचन्द्रके मानै छथिन, हुनका सबके एक बेर जनकपुर आबऽके इच्छा होइ छै। ओ आबऽके यदि वातावरण बनि जैतै ने अहाँके तऽ अहाँके जनकपुरवासीके कतहु रोजगारी करऽके लेल बाहर नहि जा पड़तै। आब एकटा आओर बात अपने कहलियै से पछिला 10 सालमे जे सब एहिसँ जीत कऽ गेलखिन ओ सब अगर चाहितै 10 मात्र क्या कहै छै, 2048 सालसँ अखन तक के बात करू ने, पछिले के बात करै छी, 48 के छोड़ि देलियै। देशमे प्रजातंत्र एलाके बाद अहाँके जहिया राजतंत्र रहै तहिया जे छै से जनकपुरके विभेद केलकै। अहाँसँ अखन हम कनी देर पहिले पूछने रहियै कि जनकपुरमे की की चाही, की की हुअ पड़लै, तऽ एते बड़का फेरिस से सुना देली ने तऽ भऽ सकै एहिमे वर्षो लागि जाय, ई 5 सालमे सम्भव नहि छै। आब अपनेसँ ई बुझऽ चाहै छी पहिले, आब अन्त निश्चयो चलि आयल छी, से समस्याके बात कयल जाय कि बुदागत रूपमे अपने ई कहल जाय कि 5टा ई समस्या छै जे हम अगर जीतै छियै तऽ ई समाधान कऽ देबै। पहिल काम हमर हैत, पूरा फेरी सुना देलियै। पहिल काम हमर हैत पर्यटक मैत्री जनकपुर धाम बनायब। दोसर काम हैत अहाँके एहिठामका जे शिक्षालय सब छलैया, इसकुल कॉलेज सब, तकरा जे छै से फेरसँ मने पुनर्जीवित, अखन मृत अवस्थामे छै ईसब, एकरा पुनर्जीवित करब। मने हुक हुका रहल छै, मने कम्प्लीट मरि नहि गेल छै लेकिन मरऽके कगार पर छै, बन्द हुअके कगार पर छै, तकरा जे छै से फेरसँ शिक्षाके लेल जे छै से काज करब। सरकारी शिक्षा पर लोकके विश्वास लगै तेहन जे छै से वातावरण बनायब। पर्यटन क्षेत्रके विकास, शिक्षाके विकास। तेसर जे छै से एहिठामका जे विभूति सब छलखिन हेँ, जिनका जे छै से अहाँके स्मरण कनि दिनके बाद लोक केनाइ छोड़ि देतै, अहाँके ओ विभूति सबके डॉक्टर लक्ष्मीनारायण झा, दुर्गानन्द झा, अहाँके राजेश्वर नेपाली लगायतके एहिठाम जे छै से कामेश्वर कुशेश्वर, जे एहिठामसँ रामनारायण मिश्र, अहाँके जे सब अपना धनुषा जिलासँ मध्य प्रदेशसँ, लेकिन खास कऽ कऽ जे छै से ई धनुषा जिलाके हम एखन बात करै छी, हम तऽ देशके सम्पूर्ण विभूतिके सम्मान करै छियै, लेकिन हम जतऽ छी हमर जे दायरा रहतै ताहि दायराके भीतरमे एहि विभूति सबके केना सम्मान हेतै से जे छै से हम अहाँके तेसर काम करब। चारिम काम की हेतै जे एहिठामका जे छै स्वास्थ्य सब रेफरल सेन्टर बनि गेल छै, केना जे छै से एहिठाम हमरे सबके टाइममे राजेन्द्र महतो जी जीतल रहथिन तऽ एहिठाम जे छै अहाँके एकटा मधेश स्वास्थ्य विज्ञान प्रतिष्ठान बनलै, एहिठाम MD तकके पढ़ाइके सञ्चालन भऽ गेलै, ओहिके केना जे छै से स्तर उन्नति हेतै, ओ केना जे छै से एहिठाम पेशेंट रुकतै आओर बाहरके पेशेंट केना एहिठाम एतै, केना एहिठाम एतै, से जे छै हमसब वातावरण बनायब। अन्तिम काम जे छै से हम पहिल जे मने 5टा प्राथमिकतामे अहाँ पुछलहुँ हेँ, तऽ ई जतेक जे छै से जनकपुरमे अहाँके मन्दिर सब छै, जे मने कुटी सब छै, ओ कुटी सबमे जे छै अहाँके पर्यटक नहि जा पाबि रहल छै। तऽ एहिठाम जे छै से अहाँके 10-20 टा यदि गाइड भऽ जाइ छै, जानकी जीके मन्दिरमे आबऽवला ओ गाइड सब जे छै से ओकरा सबके ई बतेतै जे जनकपुरसँ धनुषा धाम 14 किलोमीटर छै, जनकपुरसँ 14 किलोमीटरमे अहाँके दुर्वासा ऋषि आश्रम छै, जनकपुरसँ 14 किलोमीटरमे जलेश्वरनाथ महादेव छै, जनकपुरसँ 14 किलोमीटरमे अहाँके क्षीरेश्वरनाथ महादेव छै, जनकपुरसँ 14 किलोमीटरमे एकटा बहुत ही प्रसिद्ध जे छै मन्दिर अहाँके परगुल स्थान छै। तऽ एहिठाम जे छै से केना जेबै, जे जनकपुरसँ जम्मा 20 किलोमीटर दूरीमे जेबै तऽ अहाँके जे छै से कमला नदीके जे छै एतेक बड़का जे छै महिमा छै। एतऽसँ जम्मा 20 किलोमीटर अहाँ जाइ 24 किलोमीटर जाइ छियै तऽ पहाड़ जे छै अहाँ देख सकै छियै। तऽ एहन जे छै से बातके, एहन बात सब जे छै ओहि पर्यटक तक यदि पहुँचेतै तऽ ओ सब जे छै रुकऽ लए विवश भऽ जेतै, ओसब रुकतै जे हँ केना जे छै एतेक दुल्हा दुल्हिन मन्दिर हमसब बच्चामे देखऽ लए जाइ छलियै, तऽ की भेलै जे ओहि टाइममे बताबऽवला छलैए। तऽ एहन जे छै से बताबऽवला मैत्री हम जे छै से वातावरणके जे छै निर्माण करब, ई हमर 5टा प्रमुख काज रहत। ओना ओना बहुत काम छै, बहुत काम छै, 5टा कहबै तऽ ओ छुटि गेलै, ओ छुटि गेलै। जेना एहिठाम रङ्गशाला, बहुत चर्चित रङ्गशालाके बात करै छियै, ई रङ्गशाला जे छै से अहाँके बात मात्रमे सीमित भऽ गेल छै, ई नहि बनि रहल छै, बनक चाही। तेहने जे छै से अहाँ कवर हॉल खेलकूदके विकास करऽ पड़तै, युवा जे छै मैत्री काज करऽ पड़तै, विदेश पलायन रुकऽके बात करऽ पड़तै, एहिठाम जे छै से अहाँके केना स्वरोजगार हेतै से जे छै बात करऽ पड़तै। बहुत काम छै करऽ लए, अहाँ 5टा कहलहुँ ताहि दुआरे कहलहुँ। आब जते बात वो कहलियै अपने कि हरेक साल नेता सब इएह चीज बाजि कऽ जाइ छै कि हम अगर जीतै छी तऽ इएह ई करबै, ई करबै। तऽ जे जे बाजि बात कऽ अपने गेल कहलियै, छथि जे तिनका अपने नहि दियौ ने, तिनका जे छोड़ि दियौ ने। जे अपने बजलियै ने, ओ तऽ एहिठाम जे बाजि कऽ गेल ई छथि, प्रतिबद्धता जे तऽ सबके रहै छै। जे टेस्टेड भऽ गेल छथिन तऽ आब हुनका कहियौ जे आब अहाँ तऽ कहलियै नहि केलहुँ, तऽ एक बेर तऽ हमरो चेक कऽ लिअ ने। तऽ उएह हम तखन कहलियै अपनेके। रिपीट तऽ अहाँ केने छियै ने, हँ। जे आदमी अहाँके कहि कऽ गेल छथि ओ तऽ रिपीटो भेल छथिन ने कए बेर, चाहे एको बेर तऽ गेलखिन। ओ एक बेर जे छै गेल जे छलखिन एहिठामसँ सांसद भऽ कऽ समानुपातिकमे या प्रत्यक्षमे, तऽ हुनका पुछियौ ने जे अहाँ की की केलियै एहि 3 वर्षमे, एकटा उल्लेखनीय काज बताउ जे जनकपुरके लेल अहाँ की केलियै, एकटा उल्लेखनीय काज एहि 3 वर्षमे, पहिलका छोड़ि दियौ, 3 वर्षके ओ सब सांसद रहलखिन हँ ने, तऽ एकटा जनकपुरके लेल उल्लेखनीय काम की छै से बता दिअ। हम अहाँके बिना सांसद भेने हम एकटा हमर उल्लेखनीय काम यऽ जे हम कोविड कालमे जे छै अहाँके पूरे कोविड काल सड़क पे रहलियै आओर सबके जे छै निःशुल्क चिकित्सीय सलाह, निःशुल्क चिकित्सीय परामर्श करबेलियै, डॉक्टरके टीम बनाकऽ अहाँके ऑक्सीजन सिलेंडर पहुँचेलियै, जे वएह तऽ पहुँचैते कहि रहल छी, छियै। अहाँ समाज सेवा कते महीना तऽ करै अहाँ छलियै, अहाँ सुनू ने, सीधे तऽ राजनीतिमे हम जे छै जी। हम जे छै हम अहाँके ई देखेलियै जहन राजनीतिक साथ साथ राजनीतिको करै छलियै तऽ हमर जिनका जिनका हम समर्थन करैत रहियै, जिनका हम एहिठाम लऽ के एलियै राजेंद्र महतो जीके, तऽ ओ जे जीतलखिन तऽ हम शहीदके सम्मानके लेल शहीद दुर्गानंद स्मृति अस्पतालके स्थापना केलियै। बलिदानी देबऽला सिखाबऽवला दुर्गानंद झा जी आओर लक्ष्मीनारायण झा जी, लक्ष्मीनारायण झा जीके गाँवेमे हम जे छै अहाँके हुनका स्मृतिमे जे छै से एकटा धर्मशाला बनेलियै, हुनकर मेडिकल सेंटरके स्तर उन्नति केलियै। तऽ हम जे छै से अहाँके ई कहि सकै छियै, ओना बहुत काज केने छियै, हरेक वार्डमे काज केने छियै, लेकिन यदि हमरा केओ पूछत तऽ हम कहलियै, हम की कहबै जे हम शहीदके नहि तऽ सम्मान ओ जते करऽके काज केलियै ओ काज शहीदके एहि लए केलियै कि हमरा सांसद बनऽके है। हम सामाजिक काम आओर राजनीतिक काम साथ साथ कर रहल छियै। राजनीतिकके सेहो समाज सेवे बुझि रहल छियै, हम राजनीतिकके सेवे बुझिके काम कर रहल छी। हम अहाँके कहलहुँ हम 2048 सालमे सद्भावनाके सदस्यता लेने रही, अखन तक हम सद्भावने छी। 2070 हमरा जे छै से अहाँके तऽ अहाँ नेता भऽ कऽ समाज सेवा सेहो केलियै से अपने कहि रहल छी? सङ्ग सङ्ग हम कऽ रहल छी। हम तऽ सङ्ग सङ्ग राजनीतिक कऽ रहल हम छी, parallel राजनीतिक कऽ रहल छी। राजनीतिक तऽ हम पहिलेसँ करै छियै, सामाजिक काज जे छै से सेहो करैत रहलियै। अहाँके एहि क्षेत्रके 2000सँ बेसी आदमीके हम शिविर करा करा कऽ आँखिके ऑपरेशन करा देने छी, दर्जनो स्वास्थ्य शिविर करेने छी। अहाँके मतलब कतेक गोटे पर ई आरोप लगै छै ने से विभिन्न क्षेत्रमे रहल आ जखन आ जेना अखन चुनावके माहौल छै तऽ फेर राजनीतिमे लागि गेली। तऽ नहि, हम ने नौकरी ओहि कऽ ओहि किसिमके अहाँ नहि छी से कहै छी अहाँ? नहि, हम राजनीतिक, हम नौकरी कऽ के राजनीतिकमे आयल छी, नहि हमरा जे छै नौक अथी मने नौकरी नहि भेटल रहए तैँ राजनीतिकमे आयल छी, नहि जे छै हम अनपढ़ भऽ कऽ राजनीतिकमे आयल छी, नहि हम गुण्डागर्दी कऽ कऽ राजनीतिकमे आयल छी। अहाँके राजनीतिक सामाजिक काम छै। समाजके प्रति उत्तरदायित्व जे व्यक्ति हेतै, जे उत्तरदायित्व निर्वाह करतै, से व्यक्ति जे छै से राजनीति करै। तऽ हम जे छै समाजके सबदिन समाजके प्रति उत्तरदायी रहलियै, समाजके लेल काज करैत रहलियै। अहाँके 2061 सालसँ मने सैकड़ो स्वास्थ्य शिविर करेने हेबै अहाँके। तऽ ई जे छै से हम राजनीतिक आओर सामाजिक काम सब, राजनीतिक सेहो सामाजिक काम छै, ताहि दुआरे हम जे छै साथ साथ कऽ रहल छियै। सङ्घ संस्था राजनीतिक ई जे सारा चीज तऽ जे छै से अहाँके सेवेके लेल करै छै ने। राजनीतिक मात्र पदे पाबैले राजनीतिक नहि छै। जे काम हम कऽ रहल छियै, यदि हम पदमे जाकऽ करै छियै तऽ हम आरो ओहिके लेल बेहतर तरीकासँ प्रतिबद्ध छी। बेहतर तरीकासँ करऽ सकबै, बढ़िआँ तरीकासँ करऽ सकबै, से जे छै लेल हम जे छै अहाँके उम्मीदवारी देने छी। जी, बहुत बहुत धन्यवाद। जी, धन्यवाद, नमस्कार। दर्शक वृंद, ओ छलथि डॉक्टर राजीव झा, राष्ट्रीय मुक्ति पार्टी के केंद्रीय उपाध्यक्ष तथा धनुषा क्षेत्र नंबर 3 से बनल उम्मीदवार। आइ हुनकासँ बात करै छलियै कि हुनकर एजेंडा की छै, हुनकर प्रतिबद्धता सब की छै, यावत विषयमे हुनकासँ बातचीत करै छलियै। बेस तऽ नमस्कार।